नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन। धनुषाक सबैला नगरपालिका में पड़ेवाला कोठिया बल्टिया में बस में करेंट लागि कऽ 9 गोटे के मृत्यु। सिरहा के करजनहा में बस दुर्घटना 1 गोटे के मृत्यु, किछु यात्रु घायल। काठमांडू में अपहरण में पड़ल जनकपुरक 2 बरखक बचिया अपहरण मुक्त, 2 अपहरणकारी जनकपुर से पकड़ायल। मंत्री आ सचिव मारपीट प्रकरण के जांच प्रतिवेदन आब में विलंब, बुधदिन धरि में प्रतिवेदन पेश करबाक जांच समिति संयोजक से जानकारी। प्रतिनिधि सभा में आइयो हंगामा, कांग्रेसक विरोध के बीच राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक बहुमत से पारित। आ जनकपुर धाम में इंटर स्कूल खेलकूद प्रतियोगिता कयल गेल, करीब 1000 छात्र छात्रा के सहभागिता। आप समाचार विस्तार से। हमरा सबके प्राप्त भेल विभिन्न स्रोत से प्राप्त भेल समाचार अनुसार धनुषाक सबैला नगरपालिका में पड़ेवाला कोठिया बल्टिया में बस में करेंट लागि कऽ 9 गोटे के मृत्यु भेल अछि। विभिन्न स्रोत सबसँ प्राप्त भेल जानकारी अनुसार 9 गोटे के करेंट लागि कऽ मृत्यु भेल बताओल गेल अछि। बरियाती के बस में करेंट लागल छल। कोठिया बल्टिया के घटना अछि। 9 गोटे के मृत्यु भेल प्रत्यक्षदर्शी रंजीत कुमार हमरा सबके जानकारी देने अछि। कोठिया बल्टिया से टेलीफोन संपर्क कऽ ओ हमरा सबके घटना के विषय में जानकारी देने छथि। मुदा विभिन्न स्रोत सब अलग अलग विवरण देला से एकीन विवरण एखनो आबऽ के बाकी अछि। आर किछु के अवस्था गंभीर रहल हमरा सबके जानकारी प्राप्त भेल अछि। जितपुर कमला खोज से बरियाती ओ सब गेल छलथि कोठिया बल्टिया आ बरियाती घुरैत काल 11,000 के वोल्ट वाला तार में बस में करेंट लागल आ हुनका सबके मृत्यु भेल बताओल गेल अछि। ना 2 ख 1752 नंबर के बस में करेंट लागल सेहो हमरा सबके जानकारी प्राप्त भेल अछि। विभिन्न स्रोत सबसँ अलग अलग विवरण आबि रहल अछि। घटनाक यथार्थ विवरण आबऽ के बाकी अछि। सिरहाक करजनहा में बस दुर्घटना भेलासँ 1 गोटे के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में परसाक परसा गढ़ीमाई नगरपालिका घर भेल अंदाजी 35 बरखक दीपराज यादव के मृत्यु भेल अछि। यादव के इलाजक क्रम में करजनहा स्थित फूलकुमारी महतो मेमोरियल हॉस्पिटल में मृत्यु भेल अछि। घायल में से अवस्था गंभीर रहल धनुषा नगरपालिका 8 घर भेल 34 बरखक रामशरण यादव आ धनुषा नगरपालिका रहनिहार 45 बरखक राम प्रताप राउत के और इलाजक लेल धरान भेजल गेल अछि। राजविराज से जनकपुर जा रहल राजविराज से जनकपुर आबि रहल ना 5 ख 2588 नंबर के बस आ भिनसर करजनहा नगरपालिका 4 स्थित भुलकिया में दुर्घटना भेल छल। दुर्घटना में सिरहा 9 गुलरिया के 35 बरखक दीपेंद्र यादव, जनकपुर 9 के 20 बरखक पुष्पा यादव, भारत मोतिहार के राजा बाबू पटेल, धनुषा नगरायण नगरपालिका 5 के 25 बरखक अनिता राउत, सबैला नगरपालिका के 35 बरखक निर्मला देवी राउत, करजनहा नगरपालिका 11 के 20 बरखक कविता महतो, मिर्चिया नगरपालिका के 28 बरखक राकेश कुमार यादव लगायतक सब घायल भेल अछि। तीव्र गति में रहल बस के स्टीयरिंग फेल भेला से दुर्घटना भेल प्रारंभिक अनुसंधान में देखल गेल पुलिस जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल जनकपुर धाम में शनिदिन करेंट लागि कऽ मृत्यु भेल सभक परिवार के रोजगारिक प्रतिबद्धता जनौलनि अछि। आई सिरहा के विष्णुपुर गांवपालिका वार्ड नंबर 4 थलहा रहनिहार मृतक जगन्नाथ शाह के घर पहुंचल मंत्री सोनल मृतक दुनू गोटे के कन्या के रोजगारी के प्रतिबद्धता जनौने छलनि। मृतक शाह प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत ओ मधेशक 2 होनहार युवक जान गुमौने कहैत प्रदेश सरकारक दिस से संवेदना सेहो प्रकट कयने छलनि। विद्युत जहां से घटना हुई है उसको हमने घचघचाया है, प्रेशर क्रिएट किया है और अविलंब उनके प्रक्रिया से उनके परिवार को क्षतिपूर्ति दिया जाएगा। प्रदेश सरकार के तरफ से तुरंत मैंने बात किया रात में और दोनों परिवार को राहत स्वरूप 1-1 लाख रुपया देने की घोषणा तुरंत किया। हम लोगों ने एक जीवन यापन करने के लिए एक अच्छा सा व्यवस्थापन करें, शायद एक अच्छा सा कोई जागीर हो, क्योंकि मंत्री सोनल मृतक दुनू गोटे के परिवार के 1-1 लाख प्रदेश सरकार सहयोग करबाक निर्णय भऽ चुकल सेहो स्पष्ट कयलनि अछि। मंत्री सोनल के संगे वन पर्यटन राज्य मंत्री सुरेश मंडल, प्रदेश सांसद सब सहित विष्णुपुर पहुंचल छलनि। ऐसा पूर्व बृहस्पति दिन ओ सब मिथिला बिहारी नगरपालिका स्थित मृतक परमेश्वर मंडल के घर पहुंच कर संवेदना प्रकट केने छलनि। शनि दिन विद्युत कार्यालय के लापरवाही के कारण 2 गोटे के जान गेल छल, 1 गोटे गंभीर घायल भेल छलनि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 12 कुआ में धनुषा मिथिला बिहारी नगरपालिका मिथिलेश्वर मोवाही के परमेश्वर मंडल आ सिरहा विष्णुपुर गांवपालिका वार्ड नंबर 4 थलहा के 26 वर्षक जगन्नाथ शाह के करेंट लागि कऽ मृत्यु भेल छल। प्रदेश नंबर 2 के प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ समाज में रहल विकृति के हटबैत आगा बढ़ के समय आबि गेल कहैत सब केओ के आग्रह कयलनि अछि। European Union FCA media advocacy group के सहयोग तथा नेपाल राष्ट्रीय दलित समाज कल्याण संघ आई जनकपुर धाम में आयोजना केने प्रदेश स्तरीय नीति संवाद कार्यक्रम में प्रदेश प्रमुख एहन सुझाव देलनि अछि। ओ दलित समुदाय के दलित कहि कऽ संबोधन नहि करऽ सेहो सब केओ के आग्रह केने छलनि। ओ दलित समुदाय में सेहो क्षमतावान व्यक्ति सब रहला दलित आ गैर दलित कहि कऽ ककरो से नहीं छुटियाल जेबाक चाही कहैत समाज में देखल गेल ई समस्याक अंत कयल जेबाक चाही धारणा रखने छलनि। प्रागैतिहास इतिहास भन्दा पनि पहिलेदेखि यो परम्परा आइरहेछ। वेदमा कहाँ दलितको उल्लेख छ? सनातन धर्ममा कहाँ उल्लेख छ? यो कुन ठाउँबाट सुरु भयो? एउटा धर्म संस्कारको, धर्मको अर्थै हुन्छ जुन धारण गर्न सक्नुहुन्छ त्यही नै धर्म हुन्छ के। झुट बोल्नु धर्म हो, कसैले नराम्रो भन्नु धर्म हो। यो कसरी सुरु भयो होला भनेर परम्पराबाट के बीचमा तपाईँ यो संस्कृतिमा जब आक्रमण हुन थाल्यो नि र विजय गर्ने समुदायले त्यो जुनसुकै स्तरको होस् उसले आफ्नो अधिकारमा ल्याउने र उनले सबैलाई यस्ता कामहरू दिने कि यो वास्तवमा दलित त एउटा सापेक्ष शब्द हो कि यहाँ म जति अनुहार हेरिरहेको छु मलाई सबै अनुहार म जस्तै लाग्छ त, कहाँ म दलित भन्छु? तपाईँहरूले दलित भन्न मन त लागेन नि, सबै पढ्या लेख्या यस्तो उज्याले अनुहार समाजलाई एउटा नेतृत्व दिने कसले दलित भन्छ? भन्नु हुँदैन के। तर हाम्रो परम्परामा कुनै बेला कुनै टाइममा यो प्रवेश गरेको कुरा हो के, त्यसैले हटाउनु पर्ने हो। कसरी हटाउने त? र कस्तो हो भने अहिले पनि भन्नुहुन्छ भने हामी शरीरमा नै चार वर्ण छौँ के, मस्तिष्कलाई एउटा वर्ण भन्छौँ, भुजा रक्षा गर्नेलाई एउटा भन्छौँ, आफ्नो परिपालन गर्नेलाई एउटा वर्ण भन्छौँ, खुट्टालाई एउटा वर्ण भन्छौँ कि एउटा प्रतीक हो यो हरेक समाजमा। अहिले तपाईँ भन्नुहुन्छ भने हरेक व्यक्ति नै चार वर्णमा समाहित छ। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक संतोष यादव नेपाल में दलित सभक लेल पर्याप्त कानून निर्माण भेलो पर व्यवहार में लागू होबय नहि सकल उपराग व्यक्त केने छलनि। ओ एखन धरि दलित आयोग गठन होबय नहि सकल पर सेहो दुख व्यक्त केने छलाह। कार्यक्रम में भीम परियार कार्यपत्र प्रस्तुत केने छलथि। कार्यक्रम में प्रदेश सांसद परमेश्वर शाह, मंजू यादव, प्रतिनिधि सभा सदस्य रामप्रीत पासवान, प्रदेश सभा सदस्य प्रमिला देवी दास, तहिना कार्यक्रम में संघ 12 बुदा माग सहितक ज्ञापन पत्र समेत प्रदेश प्रमुख कायस्थ के बुझौने छलनि। प्रदेश नंबर 2 में मंत्री आ सचिव बीच भेल मारपीट घटनाक जांच कर गठित समिति बुध दिन धरि प्रतिवेदन पेश करबाक जनौलक अछि। अपन टेलीविजन संगे के बातचीत में समितिक संयोजक सेहो रहल आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव घटनाक जांच के काज अंतिम चरण में पहुंचल आ बुध दिन धरि प्रतिवेदन मुख्यमंत्री समक्ष पेश करबाक जानकारी देलनि अछि। ओ कार्य व्यस्तता के कारण तोकल गेल समय में काज पूरा कर नहीं सकल सेहो स्वीकार केने छलनि। बल्ला जा रहल छी, लगभग हम सब छानबीन के अंतिम चरण में छी और हमरा सबके आब मंत्री जी सब जे वही घटना के बारे में जानकारी लेबा के मात्रे बाकी है और मंत्री जी बैठक में काठमांडू चलि गेला के कारण हमरा सबके 1-2 दिन लेट भेल। जे गोलीकांड भेल रहे वही गोलीकांड के कारण हमरा अहाँके ओहि प्रहरी सब भेटऽ के लागि अस्पताल नहि जाय पड़ल, ओकर इलाज के क्रम में हम काठमांडू चलि गेली, ताहि दुआरे 1-2 दिन ओतऽ ढील भेल। जब अयली तऽ ओ मीटिंग में चलि गेल रहे। फेर हमसब चाहै छलियै 2 दिन के भीतर ई प्रतिवेदन दऽ दी, लेकिन जाहि किसिमसँ जे प्रहरी सम्बन्धी जे प्रदेश सरकार के हक अधिकार छै ओकर कुंठित करैत संघीय सरकार जे अहाँके सुरक्षा सम्बन्धी जे प्रतिवेदन विधेयक लेने छै ओहि विधेयक के विपक्ष में सातों प्रदेश के आंतरिक मामला कानून मंत्री के काल्हि खना 12 गते 10 बजे काठमांडू में बैठक रह के कारण हमरा ओतऽ जाय पड़त, ताहि दुआरे काठमांडू जाय पड़त, ताहि दुआरे 2 दिन हमरा फेर ढिलाई होइत। लगभग लगभग एहि हफ्ता के यानी कि मंगल बुध तक हमसब अहाँके जाँच पूरा भऽ गेल छै, मतलब बुध तक हमसब अहाँके प्रतिवेदन कुछ समस्या के हमसब समाधान कऽ लेब। पुस 29 गते उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय के सचिव विद्यानाथ झा अपना ऊपर मारपीट केने आर्थिक मामिला तथा योजना मंत्री ऊपर आरोप लगौने छलथि। ओहि दिन प्रदेश सरकार मंत्री यादव के नेतृत्व में 3 सदस्य समिति गठन केने छल। समिति ओहि दिन भेल कहल गेल मारपीट मात्र नहि भऽ कऽ सचिव देने हरेक अभिव्यक्ति के विषय में जाँच केने सेहो स्पष्ट केलनि अछि। समिति ओहि घटना से जुड़ल हरेक चीज के छानबीन और छानबीन कऽ के हमसब अगाडि बढ़ि रहल छी। लगभग लगभग हमसब छानबीन के अंतिम चरण में चलि आयल छी, मतलब मंगल बुध तक हमरा सबके प्रतिवेदन चलि आयत और प्रतिवेदन के बाद में हमसब प्रश्न भऽ जायब कि वास्तव में दोषी के छै, कतऽसँ गलती भेल छै, ई चीज प्रश्न भऽ जायत। समिति के 1 सप्ताह देल गेल छल, मुदा 2 सप्ताह होबऽ लगलो पर प्रतिवेदन नहि आयल अछि। मंत्री यादव सातों प्रदेश के आंतरिक मामिला मंत्री सभक बैसार में सहभागी होबऽ काठमांडू जाय पड़ल कहैत प्रतिवेदन आनक किछु दिन लगबाक बतौलनि अछि। प्रदेश सरकार के देने अधिकार छिनबाक लेल संघीय सरकार आन लागल सुरक्षा संबंधी विधेयक के विषय में परामर्श कर शनि दिन काठमांडू में आंतरिक मामिला मंत्री सभक बैसार बैसा लागल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक अवरोध के बीच संघीय संसदक प्रतिनिधि सभा राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक पारित केलक अछि। कांग्रेस सांसद सब नाराबाजी कऽ रहल समय सभामुख कृष्ण बहादुर महरा शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराजमणि पोखरेल के विधेयक निर्णयार्थ पेश कर अनुमति देने छलथि। प्रक्रिया आगा बढ़ाबऽ कयने आग्रह कांग्रेस सांसद सब नहि मानला के बाद सभामुख महरा मंत्री पोखरेल के विधेयक निर्णयार्थ पेश कर अनुमति देने छलथि। कांग्रेस सांसद सब मंत्री पोखरेल के रोकऽ खोजलो पर मर्यादा पालक सब हुनका रोस्तम तक पहुँचौने छलनि। मंत्री पोखरेल रोस्तम में पहुँचला बाद ई विधेयक प्रस्तुत केने छलथि, मुदा विपक्षी सब अवरोध कर रहलासँ एहि विधेयक ऊपर के परामर्श में सत्तारूढ़ दलक नेता सब भाग लेबाक अवस्था नहि छल। मान्य सदस्यहरू, म बैठकको अर्को कारबाही अगाडि बढाउन चाहन्छु। मान्य सदस्यहरू बस्दिनुहोस्। मान्य सदस्यहरू, म बैठक कारबाही अगाडि बढाउन चाहन्छु। अब मान्य शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मन्त्री श्री गिरिराजमणि पोखरेललाई शिक्षा तथा स्वास्थ्य समितिको प्रतिवेदन सहितको राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 मा छलफल गरियोस् भन्ने प्रस्ताव पेश गर्न अनुमति दिन्छु। सत्तापक्षका मान्य सदस्यहरू बस्नुहोस्, आफ्नो ठाउँमा बस्नुहोस्। मान्य सदस्य, माननीय सभामुख महोदय, सभामुख महोदयको अनुमतिले शिक्षा तथा स्वास्थ्य समितिको प्रतिवेदन सहितको राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 माथि छलफल गरियोस् भनी प्रस्ताव प्रस्तुत गर्दछु। धन्यवाद। अब म उक्त प्रस्तावलाई निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्ष हुने मानिसहरूले हुन्छ भन्नुहोला, यसको विपक्ष हुने मानिसहरूले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्ष हुने मानिसहरूले हुन्छ भन्नुहोस्, यसको विपक्ष हुने मानिसहरूले हुन्न भन्नुहोस्। हुन्छ भन्ने पक्षका मानिसहरूको बहुमत भएकोले उक्त प्रस्ताव स्वीकृत भएको घोषणा गर्दछु। अब उक्त प्रस्ताव शिक्षा तथा स्वास्थ्य समितिको प्रतिवेदन सहितको राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 मा छलफल प्रारम्भ हुन्छ। छलफलमा समितिको प्रतिवेदन र सो सम्बन्धी विधेयकका दफाहरू तथा अनुषाङ्गिक अन्य दफाहरूमा मात्र छलफल गर्न सकिने बेहोरा मान्य सदस्यलाई जानकारी गराउँछु। उक्त छलफलमा बोल्न चाहनुहुने मान्य सदस्यले आफ्नो नाम सभामुखको डायससँगै बसेका कर्मचारीलाई उपलब्ध गराई ल्याउन अनुरोध गर्दछु। छलफलमा भाग लिने प्रत्येक मान्य सदस्यलाई 3 मिनटको समय तोकेको छु। अच्छा, सभामुख महरा एहि विधेयक के परामर्श में भाग लेबा आग्रह केलो पर ओहिमे केओ भाग नहि लेने छल। परामर्श में भाग नहि लेला पश्चात मंत्री पोखरेल के ई विधेयक निर्णयार्थ पेश करबाक अनुमति सभामुख महरा देने छल। एम्हर प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के सांसद सब विधेयक निर्णयार्थ पेश केला के बाद और हल्ला करैत चिकित्सा शिक्षा विधेयक पारित नहि कर आग्रह केने छल। मुदा सत्तारूढ़ दलक बहुमत में ई विधेयक सभामुख महरा पारित भेल घोषणा केने छलनि। उक्त विधेयकमाथिको छलफलमा बोल्नको लागि कुनै पनि मान्य सदस्यको नाम प्राप्त भएन। तसर्थ राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 को सम्बन्धमा शिक्षा तथा स्वास्थ्य समितिको प्रतिवेदनको क्रम सङ्ख्या 1 देखि 16 सम्म उल्लेखित समूहलाई निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्षमा हुने मानिसहरूले हुन्छ भन्नुहोला, यसको विपक्ष हुने मानिसहरूले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने मानिसहरूले हुन्छ भन्नुहोस्, यसको विपक्ष हुने मानिसहरूले हुन्न भन्नुहोस्। हुन्छ भन्ने पक्षका मान्य सदस्यको बहुमत भएकाले राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 को सम्बन्धमा शिक्षा तथा स्वास्थ्य समितिको प्रतिवेदनको क्रम सङ्ख्या 1 देखि 16 सम्म उल्लेखित समूहलाई स्वीकृत भएको घोषणा गर्दछु। वरिष्ठ चिकित्सक गोविन्द केसीक सहमति विपरीत के प्रावधान विधेयक में राखल गेल कहैत कांग्रेस एकर विरोध कर रहल अछि। प्रतिनिधि सभाक दोसर बैसार अगिलका बृहस्पति दिन 17 गते दिनक 1 बजे लेल बजाओल गेल अछि। नेपाली कांग्रेस अपन नाराबाजी सहितक अवरोध के बीच राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक 2075 पारित भेल पर आपत्ति जनबैत सरकार आ सभामुख प्रति आक्रोश व्यक्त केलक अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा सरकार ई विधेयक पारित कराक कम्युनिस्ट अधिनायकवादी चरित्र देखौने कहैत विरोध जनौलनि अछि। विधेयक पारित भेलाक बाद संचारकर्मी सब समक्ष ओ जबरजस्ती विधेयक पारित कराक सभामुख कृष्ण बहादुर महरा पदीय मर्यादा कायम कर नहीं सकल कहैत आक्रोश सेहो व्यक्त केलनि अछि। सभामुख निष्पक्ष भूमिका में रहल जेबाक में जबरजस्ती विधेयक पारित करौने सभापति देउवा के आरोप छलनि। सत्ता पक्षले ओली सरकारले यो कम्युनिस्ट शैलीबाट जो चाहिँ विपक्षीहरूको चाहिँ लाई भएको बेला कहीँ पनि पास गरेको छैन, पास हुँदा पनि हुँदैन। मै प्रधानमन्त्री भएको महाकाली सन्धिको बेलामा मनमोहनजीले ओइल गर्दाखेरि, मनमोहन अधिकारीले ओइल गर्दाखेरि मैले उहाँलाई त्यो बन्द गरेर फेरि वार्ता गरेर अगाडि बढेको हो। त्यस कारण ओइल गरेको बेलामा यो वार्ता गर्नुको सट्टा उल्टा चाहिँ जबरजस्ती जो पास गरेको छ, यसबाट स्पष्ट हुन्छ यो अधिनायकवादी शैलीमा यो कम्युनिस्ट सरकार गएको छ, ओलीको सरकार गएको छ। सभामुख भन्ने पद जो गरिमा पद हो, जो तटस्थ पद हो, त्यसले भने आफ्नो चाहिँ पदको दुरुपयोग पदको चाहिँ अनुसार आचरण गरेका छैनन्। बडा दुःख लागेको छ। अर्को कुरा के भनेदेखिलाई हाम्रो आदरणीय नेता गिरिजाप्रसाद कोइराला र सुशील कोइरालाजीको विषयमा जो अस्पतालको निर्णय भएको थियो, हामीले गरेका थियौँ। त्यो निर्णय त्यो त्यो पनि चाहिँ मैले भारत जाँदाखेरि भारतको प्रधानमन्त्रीसित सम्झौता गरेर त्यसको बेलामा चाहिँ त्यो जोइन्ट कम्युनिकेमा समेत आएको छ कि भारतले सहयोग बनाइदिने भनेर जीवी कोइराला श्वास प्रश्वास केन्द्र र चाहिँ यो विषयमा त्यहाँ पनि जबरजस्ती चाहिँ त्यो हटाएर चाहिँ उ गरेको छ र दुई देशको बिचको सहमति अनुसार भएको चाहिँ त्यो आएको चाहिँ त्यो श्वास प्रश्वास केन्द्र जो जीवी कोइरालाको विषय थियो त्यसलाई चाहिँ खतम गर्न खोजेको छ। त्यस्तै आदरणीय सुशील कोइरालाको विषयमा जो चाहिँ क्यान्सर अस्पताल जस्तो कुरा पनि खतम गर्न खोजेको भन्नु। सभापति देउवा अपना सभक विरोध के बीच विधेयक पारित करौने आ अपन नेता सभक नाम में स्थापना कयल गेल अस्पताल खारिज करबाक तैयारी केने कहैत ओहि के विरोध में सरकार विरुद्ध सदन आ सड़क दुनू ठाम से आंदोलन बढ़ेबाक चेतावनी समेत देलक अछि। नेपाली कांग्रेस सरकार संविधान कानून तथा संसदीय मान्यता विपरीत राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक पारित कयने आरोप लगौलक अछि। आइ प्रतिनिधि सभा बैसार सत्ता पक्ष के बल में राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक पारित केला लगले बैसल कांग्रेस संसदीय दलक आकस्मिक बैसार लोकतांत्रिक मान्यता में सेहो गंभीर असर कयने तवरसँ सरकारी विधेयक पारित कयने निष्कर्ष निकालैत निंदा सेहो केलक अछि। सिंहदरबार स्थित पार्टी संसदीय दलक कार्यालय में बैसल बैसार शक्ति के दुरुपयोग करैत सरकार ई विधेयक पारित कयने कहैत ओहि प्रति आपत्ति जनाओल गेल पार्टी संसदीय दलक प्रमुख सचेतक बालकृष्ण खार जानकारी देलनि अछि। बैसार सभामुख कृष्ण बहादुर महरा ई विधेयक पारित कराबऽ सत्ता पक्ष के कार्यकर्ताक रूप में प्रस्तुत भेल कहैत आब एना नहि करऽ सेहो सचेत करौलक अछि। सभक सझिया व्यक्ति के रूप में सभामुख के आबऽवला दिन में भूमिका निर्वाह करऽ सेहो सचेत कराओल गेल प्रमुख सचेतक खाँड बतौलनि। सभामुख पनि सबैको साझा सभामुख बन्नुपर्ने हो। उहाँ कुनै एउटा अमुक पार्टीको चाहिँ कार्यकर्ताको हिसाबले नै उहाँले सत्ता पक्षलाई नै एक्सट्रिमली बल पुर्याउने काम गर्नुभयो, जुन चाहिँ सम्मानित सभामुखका लागि अब अशोभनीय काम हो। त्यही कारणले हामीले अहिले पनि उहाँलाई के छ भने सभामुख अब सभामुख भइसकेपछि कुनै पार्टीमा आबद्धता रहन पाइँदैन मुलुकको संविधानले पनि। त्यो कुरालाई हेक्का गरेर उहाँले सदनलाई सबै सदस्यहरू सबै पार्टीलाई त्यहाँ आफ्ना कुराहरू राख्ने अवसरहरू दिनुहोस् र अधिकतम सहमतिमै सदनको कारबाही अगाडि बढाउनुहोस् भन्ने चाहिँ उहाँलाई हाम्रो सुझाव छ। र अहिलेको बैठकले आजको संसदीय जुन कारबाही भयो यसले लोकतान्त्रिक मूल्य पद्धतिलाई पनि गम्भीर प्रभाव पार्छ र अहिलेको सत्ता पक्ष नेपाल कम्युनिस्ट पार्टी लोकतान्त्रिक मूल्य पद्धतिका प्रति प्रतिबद्ध छैनन् र संविधान र विधिको शासनलाई सहजतापूर्वक उनीहरू लिँदैनन् भन्ने कुराको पनि पुष्टि भएको छ र संसदीय मान्यता र संसदीय पद्धतिलाई पनि यसले चाहिँ नि प्रहार गरेको छ। सरकार आफैले डाक्टर गोविन्द केसीसँग सम्झौता गरेको हो र त्यो सम्झौताको पनि उहाँहरूले बल मिच्याइ गरेर चाहिँ नि उल्लङ्घन गर्नुभएको छ। त्यस कारणले सरकारको विश्वसनीयता यसले खस्किएर जान्छ र सरकारको चाहिँ नि अब जुन खालको गतिविधि छ यसले सरकारलाई बिस्तारै चाहिँ नि जनताबाट अलगाउने काम पनि गर्छ। र नेपाली काङ्ग्रेस सबभन्दा पहिला त सरकारले संविधान र विधिलाई मानोस्, लोकतान्त्रिक मूल्य पद्धतिलाई त्यसले सहजतापूर्वक चाहिँ अगाडि बढाओस् र संसदीय पद्धति र अभ्यासलाई अगाडि बढाओस् भन्ने नै हाम्रो जोड छ। र आज जुन घटनाहरू घटेर जबरजस्ती प्रस्तावहरू पारित गरिएको छ, अधिकतम शक्ति प्रयोग गरेर पास गरिएको छ र त्यसको चाहिँ हामी घोर निन्दा र भर्सना गर्दछौँ। संसदीय दलक बैसार पार्टीक नेताद्वय गिरिजा प्रसाद कोइराला आ सुशील कोइरालाक नावमे स्थापना कयल गेल दूटा अस्पताल विघटन केला पर सरकार विरुद्ध सदन आ सड़क दुनू ठामसँ संघर्ष बढ़ेबाक चेतावनी सेहो देलक अछि। अपन न्यूज में किछु काल व्यावसायिक विश्राम। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाँकी समाचार। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराज मणि पोखरेल 2069 साल से परामर्श होइत आयल राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक प्रतिनिधि सभा से पारित भेल में खुशी व्यक्त कयलनि अछि। मंत्री पोखरेल विधेयक में डाक्टर गोविंद केसी आ चिकित्सा क्षेत्र सुधार के मांग करैत आयल सभक सुझाव के समेट कऽ पारित कयल गेल दावी समेत कयलनि अछि। ओ चिकित्सा शास्त्र अध्ययन संस्थान के नया शैक्षिक सत्र बैसाख से शुरू होबय लगला से ई विधेयक पारित कराबऽ सरकार के अग्रसरता लेबय पड़ल सेहो स्पष्ट कयलनि अछि। ई विधेयक कांग्रेस के अवरोध के बीच पारित भेला लगले ओ अंतर्वस्तु आ प्रक्रिया दुनू हिसाब से ई विधेयक सही तरीका से पारित कयल गेल सेहो धारणा रखलनि अछि। कालको एउटा सङ्क्रमण कालको अवस्थामा विकृति विसङ्गति पनि धेरै देखा परेका थिए। पटक पटक हामीले यसलाई एउटा ऐन बनाएर सुधारको प्रक्रियालाई लैजानलाई चाहिँ प्रयत्न र कोसिस गर्दै आएका थियौँ। अब औपचारिक रूपमा आज प्रतिनिधि सभाबाट यो पास भएको छ। अब यो राष्ट्रिय सभामा जान्छ, राष्ट्रिय सभामा फेरि छलफल हुन्छ र दुईटै सदनमा पास भइसकेपछि यसले ऐनको स्वरूप लिन्छ। मैले चाहिँ तपाईहरुसँग पहिले पनि भनेको छु कि वैशाखमा नयाँ शैक्षिक सत्र सुरु हुँदैछ। विश्वविद्यालयहरू प्रतिष्ठानहरूको एउटा चाहिँ मेडिकल एजुकेसनको कोणबाट एउटा साझा इन्ट्रान्स परीक्षा गराउनु पर्नेछ। अनि जुन जुन विषयमा हामीले गुणात्मक सुधार गर्ने भनेको छ, फ्याकल्टीको कोणबाट होस्, फीको प्रश्नबाट होस्, पूर्वाधारको प्रश्न होस्, यो सैद्धान्तिक विषय होइनन्। अब यो कार्यान्वयन गरेर देखाउनु पर्ने आवश्यकता छ। म गएको वर्ष मंत्री पोखरेल चिकित्सा क्षेत्र सुधारक लेल उपयोगी हेबाक विधेयक राष्ट्रिय सभा पारित केला पश्चात ऐन के रूप में लेल जेबाक आ ओहि के सरकार प्रभावकारी ढंग से कार्यान्वयन में लजेबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। पूर्व सभामुख सुभाष नेम्बाङ राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा विधेयक संसदीय विधि आ प्रक्रिया से पारित भेल दावी कयलनि अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा संसदीय दलक उपनेता सेहो रहल नेम्बाङ बीतल समय में संसदीय अभ्यास आ स्थापित परंपरा अनुसार पारित कयल गेल विधेयक के विवाद में आन सेहो प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के आग्रह कयलनि अछि। विधेयक पारित भेलाक बाद संचारकर्मी बीच प्रमुख प्रतिपक्षी कांग्रेस संग 2 दिन एम्हर बहुत बेर कयल गेल परामर्श आधार में सभामुख कृष्ण बहादुर महरा एहि विधेयक के संसद में निर्णयार्थ पेश कर देने दावी सेहो कयलनि अछि। अपना सहितक सहभागिता में कांग्रेस के नेता सब संग परामर्श कऽ कऽ पारित कयल गेल ई विधेयक संसदीय प्रक्रिया अनुरूपे रहल नेम्बाङ के तर्क अछि। विगतमा त यहाँहरूले देख्नुभएको छ कसरी कसरी विधेयकहरू पारित भएका छन्, त्यो डिटेलमा म त्यता जान चाहन्छु। र आज यो 2 दिनको बिचमा धेरै छलफल भए। आजै बिहान पनि सभामुखको पहलमा छलफल भयो। हामी सौहार्दपूर्ण ढङ्गले कुराकानी गऱ्यौँ। उपनेता नेम्बाङ कांग्रेस नेता सभक नाम में स्थापित 2टा अस्पताल विघटन नहि हेबामे सेहो ओ आश्वस्त कयलनि अछि। वो प्रधानमंत्री केपी ओली दुनू अस्पताल खारिज नहीं हेबाक बात संसद में बाजि चुकल दिस सेहो कांग्रेस नेता सबके नेतृत्व के ध्यान आकर्षण करौने छलनि। एम्हर नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक नेता योगेश भट्टराई राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक पारित भेल पर खुशियाली मनाबऽ वरिष्ठ चिकित्सक गोविन्द केसी के आग्रह कयलक अछि। डॉक्टर केसी के माग 100% संबोधन करैत ई विधेयक प्रतिनिधि सभा पारित केने नेता भट्टराई के दावी अछि। ओ ई विधेयक पारित भेल संगे नेपाली विद्यार्थी सब पैसा खर्च कऽ बाहर चिकित्सा शिक्षा अध्ययन के लेल जा रहल अवस्था के अंत भेल सेहो दावी कयलनि अछि। नेता भट्टराई संचारकर्मी सब समक्ष चिकित्सा क्षेत्र के सुधार के माग करैत सदा के लेल आमरण अनशन बैसऽ पड़ल ई विधेयक पारित केने कहैत आमरण अनशन छोड़ि कऽ सेहो वरिष्ठ चिकित्सक केसी के खुशियाली मनाबऽ आग्रह कयलनि अछि। समिति कार्यदलका प्रतिवेदनहरूको मर्म र भावनालाई यसले बोकेको छ। त्यस्तै चिकित्सा शिक्षाको सुधारको निम्ति आन्दोलन गर्ने विभिन्न विद्यार्थी सङ्गठनहरू, चिकित्सक सङ्गठनहरू, शैक्षिक क्षेत्रका अगुवाहरूको भावना। नेता भट्टराई ई विधेयक बीतल वर्ष में सरकार गठन केने समिति कार्यदल लगायत के सुझाव के सेहो समेट कऽ पारित कयल गेल दावी केने छलनि। आमरण अनशनरत वरिष्ठ चिकित्सक गोविन्द केसी प्रधानमंत्री केपी शर्मा ओलीक राजीनामा माग कयलनि अछि। अपना संग केने सहमति विपरीत राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक प्रतिनिधि सभा से पारित कराओल गेल कहितो नैतिकता के आधार में प्रधानमंत्री ओली के राजीनामा माग कयलनि अछि। आइ महाराजगंज स्थित शिक्षण अस्पताल में पत्रकार सम्मेलन कऽ केसी सर्वसुलभ आ गुणस्तरीय मेडिकल शिक्षा पाबऽवला नागरिक अधिकार पर सुनियोजित रूप में धोखा देने कहैत आपत्ति सेहो जनौलनि अछि। वरिष्ठ चिकित्सक केसी सरकार अपना सबके धोखा दैत ई विधेयक पारित करौने कहैत अपन आमरण अनशन जारी रखबाक सेहो स्पष्ट केने हुनक सहयोगी डाक्टर जीवन छेत्री जानकारी देलनि अछि। मागहरू राखेपछि गराएको सम्झौता प्रतिकूल हुने गरी विधेयक पारित गर्यो। यसले सरकार 3 करोड नागरिकको गुणस्तरीय र सर्वसुलभ सेवा पाउने स्वास्थ्य सेवा पाउने अधिकारलाई भन्दा बढी महत्त्व पार्टीसँग साँठगाँठ भएका अमुक मेडिकल कलेजहरूको स्वार्थलाई दिएको पुष्टि भएको छ। त्यसले सम्पूर्ण नेपाली नागरिकहरूमाथि नै सुनियोजित रूपमा धोका भएको छ। डाक्टर केसी अपन पक्ष में प्रदर्शन कर रहल नागरिक के नया बानेश्वर से गिरफ्तारी कयल गेल कहैत तत्काल रिहा कर सेहो सरकार संग माग कयलनि अछि। मेडिकल क्षेत्र के सुधार के लेल चलल अभियान में सहभागी होबऽ सेहो डाक्टर केसी सबके आह्वान केने केसीक सहयोगी छेत्री बतौलनि अछि। छेत्री डाक्टर केसी के सब माग पूरा भेल सत्तारूढ़ नेकपाक दावी के सेहो खंडन कयलनि अछि। मेडिकल शिक्षाक संबंधन के संबंध में बढ़ौने बुदा प्रति वरिष्ठ चिकित्सक केसी के विरोध अछि। कार्यवाहक प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल सरकार देश के समृद्ध बनेबाक अभियान में केंद्रित रहल बतौलनि अछि। कार्यवाहक प्रधानमंत्री पोखरेल देश में राजनीतिक क्रांति के कालखंड समाप्त भेल कहैत आब आर्थिक विकासक लेल सरकार समृद्ध नेपाल आ खुशी नेपालीक अभियान के आगाँ बढ़ौने स्पष्ट कयलनि अछि। आइसँ काठमांडू में शुरू भेल दक्षिण एशियाई क्षेत्रीय महिला सम्मेलन के उद्घाटन करैत महिला ऊपर भऽ रहल विभेद अंत करबाक लेल सरकार विद्यमान ऐन कानून के कड़ाई के संग लागू करबाक प्रतिबद्धता सेहो जनौलनि अछि। कार्यवाहक प्रधानमंत्री पोखरेल देश में प्राप्त राजनीतिक उपलब्धि जग में संहिता समावेशिता लगायत के सिद्धांत के प्रभावकारी तौर से कार्यान्वयन में लऽ जेबाक सेहो बतौलनि अछि। ओ डाइन दहेज लगायत के सामाजिक कुरीति विरुद्ध अभियान में संचालन कऽ कऽ आगाँ बढ़बाक सेहो योजना रहल धारणा रखने छलनि। मलाई नयाँ संरचनाको जगमा उभिएर समृद्ध नेपाल सुखी नेपालीको नारालाई साकार बनाउने एउटा अभियानमा आफूलाई लगाएका छौँ। यो मैले यहाँहरूलाई हामी कुन अवस्थाबाट अगाडि जान खोज्दैछौँ त्यो जानकारीको लागि मैले यो राख्न चाहेको हुँ। हामीले एक दशकभन्दा लामो द्वन्द्वको व्यवस्थापन गर्यौं। सङ्घीयता, समावेशिता र सहभागितामूलक लोकतन्त्रको विकास गर्दै अघि बढ्न हामी खोज्दैछौँ। कार्यवाहक प्रधानमन्त्री पोखरेल महिला उपर भ रहल सब किसिम के विभेद अंत कर महिला सभक क्षेत्र में कार्यरत संघ संस्था सब महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करैत आयल सेहो बतौने छलनि। 2 दिन धरि चलयवला सम्मेलन में दक्षिण एशियाली क्षेत्र में महिला उपर भ रहल सब किसिम के विभेद अंत करबाक लेल ठोस रणनीति तय करबाक अपेक्षा कयल गेल अछि। सरस्वती पूजा लक्ष्य संगे मधेशक जिला में मूर्तिकार सब व्यस्त बनल छथि। दोसर ठाम जकाँ महोत्तरीक मूर्तिकार सब सेहो देवी सरस्वतीक प्रतिमा बनाबय में व्यस्त छनि। विद्याक देवी मानल गेल माता सरस्वती के श्री पंचमी के दिन विद्यालय कॉलेज सबके संगे और शैक्षिक प्रतिष्ठान सब में धूमधाम संग पूजा आराधना कयल जाइत अछि। मूर्तिकार सब जेन तेन अपन पुश्तैनी पेशा के बचाबि रहल धारणा रखै छथि। भन्दाखेरि मात्र मिल्दैन, अरू अरू जाति पनि यो काम गरिरहेछ, तर कुमालेहरूमा पनि सबैले गरिरहेछ त्यस्तो पनि छैन, किनभने सबैमा कला यो नहुन पनि सक्छ र हामीहरूमा छ भने गरिरहेछौँ। तर यसलाई हमर पूर्वजसँ बनि रहल है, ताहिके दुआरे हमसब ई काम तऽ छोड़ि नहि सकबै। काम हमरा लेल हमर पेशा है, बढ़िआँ है, एहिसँ हमसब कमाइ छियै। टीचर छली, टीचरके बाद 10 बरिस सरकारी जॉब हम कैले। 10 बरिसके बाद जबो कालमे हम मूर्तिएके काज करी विशेष करके, आ जबो अपन टाइमसँ चलि जाए। और जो है से अपने के हमारा सबके ई वंशानु पेशा है, एहिमे जो है से हमसब साल के जो है से करीब 4 लाख 5 लाख जो है से आमदनी कऽ लै छियै। तराई मधेश में सरस्वती पूजा आब 2-3 महीना पहिनहि से मूर्तिकार सब प्रतिमा बनाबऽ शुरू करैत अछि। महोत्तरी में एकडारा, जलेश्वर, रामगोपालपुर लगायत ठाम ठाम सब में बनाओल गेल प्रतिमा जिलाक अधिकांश ठाम के शैक्षिक प्रतिष्ठान सब में जाइत अछि। सरकार दूरसंचार पूर्वाधार कंपनी गठन करबाक तैयारी केलक अछि। सरकार के प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा दूरसंचार क्षेत्र के पूर्वाधार निर्माणक काज के व्यवस्थित बनाबऽ सरकार अलगे दूरसंचार पूर्वाधार कंपनी गठन करबाक काज के आगा बढ़ौने जानकारी देलनि। आइ संघीय संसद अंतर्गत के अर्थ समितिक बैसार में मंत्रालय के भावी कार्य योजनाक विषय में जानकारी करबैत ओ दूरसंचार क्षेत्र के पूर्वाधार निर्माणक एकैटा काज में बहुत बजट खर्च भऽ रहल कहैत आब ओहि के सदुपयोग कऽ के आगा बढ़ब सेहो अलगे कंपनी बनेबाक तैयारी में सरकार लागल स्पष्ट कयलनि अछि। उत्खनन आ भरऽवला काज में मात्रे बजट खर्च भरलासँ ओहि के अंत कर सेहो सरकार दूरसंचार क्षेत्र के पूर्वाधार निर्माणक लेल ठोस योजना बनाबऽ अलगे कंपनी बनेबाक सोच आगा बढ़ौने मंत्री बास्कोटा के कहब छलनि। भएपछि रसिया त्यस सम्बन्धी हामीले पाउनु पर्ने रहेछ। भारत से सामान आयात कर अब महीना भारत से सामान आयात कर अब महीना दिन धरि प्रतीक्षा नहीं कर पड़त। भारत से आयात होवला सामान किछ दिन में नेपाल आनि कऽ दू देश के बीच ऑनलाइन क्लियरिंग सिस्टम में हस्ताक्षर हेबाक समझदारी भेल संगे भारत से आयात होवला सब सामग्री कम खर्च आ कम समय में नेपाल आन पाओत। आइ नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ के बीतल वर्ष में भारत के कोलकाता से वीरगंज धरि के ढुआनी कर करीब 1 महीना लगैत एला पर ई समझदारी केला के बाद 1 हफ्ता भीतर ई सामान नेपाल में ढुआनी भऽ जेबाक जानकारी करौलक अछि। नेपाल सरकार उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय संग सहकार्य कऽ के तैयार कयने इलेक्ट्रॉनिक कार्गो ट्रैकिंग सिस्टम से ई सामान नेपाल में 1 हफ्ता भीतर भारत के कोनो ठाम से ढुआनी कऽ सकबाक महासंघ वरिष्ठ उपाध्यक्ष शेखर गोल्छा के कहब अछि। इसिटी लागू हुनेछ। यसले चाहिँ एउटा ठुलो, अब हुन त यसको पुरा डिटेल हाम्रो सभापति अशोक तिमानीजीले दिनुहुन्छ, तर यसले चाहिँ नेपालबाट कुनै पनि ट्रान्जिटमा आएको सामानहरू भारतबाट ट्रान्जिट भएर कुनै पनि माल सामान आउँदाखेरि त्यसमा लाग्ने कस्ट पनि घट्ने, त्यसमा अनावश्यक झन्झट पनि घट्ने र समय पनि घट्ने। यो भएकोले हामीले उद्योग वाणिज्य महासङ्घले सधैँ उठाउँदै आइरहेको एउटा एउटा समस्या जुन थियो त्यसको चाहिँ समाधान कुनै हदसम्म भएको छ भने यसले चाहिँ कस्ट अफ डुइङ बिजनेस कुनै हदसम्म घटाउँछ। एउटा अप्रोक्सिमेटली हेर्ने हो भने एउटा कन्टेनरमा झन्डै 40,000 जस्तो एउटा रकम एक्स्ट्रा रकम लागिरहेको थियो। यो चाहिँ अगिलका फागुन 3 गते से लागू होवला ई सिस्टम संचालन में आन लागल नेपाल कार्गो व्यवसाय संघक अध्यक्ष प्रकाश सिंह कार्की धारणा रखने छलनि। भन्सार विभाग प्रविधि के अभाव में भन्सार चेक जांच व्यवस्थित बनाब नहीं सकल स्पष्टीकरण देलक अछि। देश में चोरी निकासी के सामान सब अनबाक क्रम बढ़ल उपराग आबि रहल समय भन्सार विभाग के महानिर्देशक तोयम राया प्राविधिक अभाव में भन्सार नाका सब में चेक जाँच के काज के व्यवस्थित बनाब नहीं सकल स्पष्टीकरण देलक अछि। आइ काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ खुला सीमा के कारण सेहो नेपाल में भारत से चोरी निकासी के सामान आबि रहल पाओल गेलो पर ओहि के नियंत्रण कर आवश्यक पूर्वाधार के अभाव रहल सेहो स्मरण करौने छलनि। कार्यक्रम में नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक उपाध्यक्ष चंद्र प्रसाद ढकाल पूर्वाधार के अभाव में भन्सार नाका सब काज कर नहीं सकल धारणा रखने छलनि। प्रोजेक्ट बर्बाद गरेछ भनेर फेरि तपाईँहरूले प्रश्न गर्नुहुन्छ। त्यस्तो तयारी हामी, तर त्यति भन्दा भन्दै पनि ला म चाहिँ चैतको 26 गते भन्सार विभागमा उभ्याएको, त्यसै दिनदेखि सिङ्गल विन्डो कहाँ छ भनेर खोज्दैछु। अलिकति बाटोमा अल्मलिएको छ, अहिले बाटो लागेको छ। अब यहाँ दक्षिण एसियामा हेऱ्यो अथवा हाम्रै चाहिँ रिजनमा हेऱ्यौँ भने भन्सार विभाग र निजी क्षेत्र एफएनसिसिआई काठमांडू के कोटेश्वर महादेव स्थान से अपहरण में पड़ल 2 वर्षक बच्चा के अपहरण करवाला में से 2 गोटे जनकपुर से पकड़ा गेल अछि। जनकपुर थाई घर रहल डॉक्टर बबीता शाह के 2 वर्षक बेटी संतिज्ञा शाह आइ भिनसर 8 बजे अपहरण में पड़ल छल। बचिया के प्रहरी 8 घंटा के बाद अपहरणकारी के चुंगल से सकुशल मुक्त करौने छल। बचिया सकुशल मुक्त भेला के बाद अपहरणकारी फरार रहल छल। प्रहरी बचिया अपहरण घटना में संलग्न अर्चना गुप्ता आ बाबुल श्रेष्ठ के 1,50,000 फिरौती रुपया सहित जनकपुर के नमस्कार चौक से आइ साँझ में 5 बजे पकड़ने धनुषाक प्रहरी उपरीक्षक गोविंद थपलिया जनतब देलनि अछि। पकड़ायल दुनू गोटे के जिला प्रहरी कार्यालय धनुषा में राखल गेल अछि। थपलिया धारणा रखलनि। ओकरा सभक ऊपर आर अनुसंधान भऽ रहल अछि। भिनसर 8 बजे कोटेश्वर महादेव स्थान से अपहरण में पड़ल 2 वर्षक बचिया के अपहरणकारी 8 घंटा बाद तिलगंगा स्थित गणेश होटल आगा सड़क में छोड़ि कऽ भागल आ तकरा बाद पुलिस उद्धार केने छल। अब स्पोर्ट्स न्यूज। जनकपुर धाम में पहिल बेर राष्ट्रीय निजी तथा आवासीय विद्यालय संगठन एनपैप्सन धनुषाक आयोजना में इंटर स्कूल खेलकूद प्रतियोगिता सम्पन्न भेल अछि। जनकपुर धामक रंगभूमि मैदान में 8टा विधा में 4 समूह में क भेल खेल सब में जनकपुर धाम स्थित जम्मा 21टा निजी विद्यालय के करीब 1000 छात्र छात्रा सबके सहभागिता छल। खेलकूद के समुद्घाटन जनकपुर धाम उप महानगरपालिका प्रमुख लाल किशोर शाह केने छल। प्रमुख शाह शॉर्ट पुट के बॉल फेंक कऽ खेलकूद के उद्घाटन केने छलनि। समुद्घाटन समारोह के संबोधन करैत वक्ता लोकनि खेलकूद मानव जीवन के लेल बहुत अनिवार्य रहल धारणा रखने छलनि। खेलकूद के उद्घाटन जनकपुर धाम उप महानगरपालिका प्रमुख लाल किशोर शाह केने छल। प्रमुख शाह शॉर्ट फुट के बॉल फेंक कऽ खेलकूद के समुद्घाटन केने छलनि। समुद्घाटन समारोह के संबोधन करैत वक्ता लोकनि खेलकूद मानव जीवन के लेल बहुत अनिवार्य रहल धारणा रखने छलनि। र बीचमा चाहिँ खेलकुद एकदमै बन्द भएको गर्दा यो एक्स्ट्रा एक्टिभिटिज खेलकुद लगायतको विभिन्न मनोरञ्जन खेल के रेशियो जते बढ़तै हर क्षेत्र के रेशियो उतने बढ़तै, ताहि दुआरे खेल के खेल मात्र नहीं ल एगो मानव जीवन लगायत परिवर्तन के महत्वपूर्ण अंग के रूप में एकरा ल सकै छी। खेलकुदको माध्यमबाट धनुषा जिल्लाले जुन एनपेसन धनुषा जिल्लाले जुन कार्यक्रम अगाडि ल्याएको छ यसका लागि म सिंह कार्य समिति वक्ता लोकनि जनकपुर धामक खेल कला आ कौशल के इतिहास घुराब सेहो एहिठामक विद्यालय सबके खेलकूद प्राथमिकता में राखऽ पड़बाक तर्क रखने छलनि। खेलकूद प्रतियोगिता में 3 विभिन्न दूरी में दौड़, एक सामूहिक दौड़, high jump, long jump, javelin throw आ शॉर्ट फुट थ्रो का 8 विधा में विभिन्न विधा में खेल खेलाओल गेल छल, जाहिमे सीनियर छात्र आ छात्रा, जूनियर छात्र आ छात्रा का 4 समूह में विद्यार्थी सबके विभाजन का प्रतियोगिता में सहभागी कराओल गेल छल। खेलकूद प्रतियोगिताक विजेता सबके आइए पुरस्कार प्रदान कयल गेल छल। स्कूल आ हरेक स्कूल से 44 टा विद्यार्थी के पार्टिसिपेशन छलै। लगभग 850 400 किछु 450 के करीब में बॉयज पार्टिसिपेंट छै आ तहिना 400 किछु गर्ल्स पार्टिसिपेशन छै। सीनियर जूनियर दू कैटेगरी में एथलेटिक्स गेम अखन फर्स्ट चरण में एकर बाद बहुत जल्द हमसब क्रिकेट के tournament, inter school cricket tournament लगायत आरो वॉलीबॉल, कबड्डी आ दोसर खेल सबके सेहो सब हमसब प्रोत्साहन करबै। एकरा जब छलै जे जनकपुर के विद्यालय सबमे शिक्षा तऽ बहुत नीक छै, एतऽके विद्यार्थी मैथ साइंस बहुत बढ़िआँ छै, लेकिन खेलकूद या आर अतिरिक्त क्रियाकलापमे जे कनि कमजोर छै तऽ विभिन्न राजनीतिक अस्थिरताके कारण समस्या छलै। एनपैप्सन धनुषाक उपाध्यक्ष आशीष झा एनपैप्सन पहिल बेर एहन खेलकूद प्रतियोगिताक आयोजना केने बतबैत जल्दीए विभिन्न खेलकूद के गतिविधि फेरसँ आयोजना करबाक धारणा रखने छलनि। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। धनुषाक कोठिया बल्टिया में बस में करेंट लागल, 9 गोटे के मृत्यु। सिरहा करजला में बस दुर्घटना, 1 गोटे के मृत्यु, किछु यात्रु घायल। काठमांडू में अपहरण में पड़ल जनकपुरक 2 बरखक बचिया अपहरण मुक्त, 2 अपहरणकारी जनकपुर से पकड़ायल। मंत्री आ सचिव मारपीट प्रकरण के जांच प्रतिवेदन आब में विलंब, बुधदिन धरि में प्रतिवेदन पेश करबाक जांच समितिक संयोजक से जानकारी। प्रतिनिधि सभा में आयो हंगामा, कांग्रेस के विरोध के बावजूद राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक बहुमत से पारित। आज जनकपुर धाम में इंटर स्कूल खेलकूद प्रतियोगिता कयल गेल करीब 1000 छात्र छात्रा के सहभागिता। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।